ई बोलू कथी कथी नाम रे बोंगा के? बोंगा के बाप के है, बोंगा के बाप के माटी है। हम जे कहबै से होतै। तू लगा ना जो पलियाला तारे जार लगैया ला ना मार दे। रुका लो अबै छी। ये कतऽ छी निकलू तऽ ये नहीं सुनै छी कान में। है कथी भेल केला तक? ये ऐसा पाइप हटाओ तऽ। केला ऐसा के मुड़ी पर धरत पाइप? अपना मुड़ी पर धरू ना, हमरा में जाय है पानि से। उहाँ के बाप के जमीन। हां, कहाँ के बाप के? हां नहीं, हमर बाप के नहीं, यहाँ के बाप के सरकार के जमीन है ना। बात बुझू ना, सर्दी आयल है जमे घर अंगना हमर। औ कतने से घर ऊंच करा ले से पानि नहीं जात। आय हमरा कला गाड़ी पर छे, सीधा मुंह धऽ के चीर दे। औकात के बात नहीं करू आ मुंह पकड़ के चिरबे, अहाँ के छोड़ देब त अपना जमीन में अहाँ पानी बहाओ ना, कैला हमरा में आबै है? अहाँ के साई के ई रोड हा? त अहाँ के साई के हा। हे कह दै छी ससुर बेसी साई नहीं हा। बा, बेसी नहीं बाजू, चीर देब औरी हम। ओनी है, राखू ना। हत कला बाजू छियै? कला नहीं दक्षिणा बाजतै। गे, क्यों नहीं देश के बात छी अहाँ के कोन अहाँ घर छी। बास, कोन घर बास होत? आय अहाँ के बास भऽ गेलै हाँ सब तऽ बुझै हाँ छियै। तऽ होतै तऽ नहि। कैला हमरा अहाँ में सबके- पानी जाइ है? अहाँ में जाइया जतै हम पानी जाओ तऽ बान्हि लेब। ए केना हम अथी कल छी? देखियौ ने हम अहूँ के केना बहबऽ बान्हि के हिम्मत है तऽ बहाउ। हमरा हमर जे जैतै ने तऽ हम बहेबे करती। हाँ तऽ बहाउ ना, हमर जतै तऽ जतै, बेसी रोकऽ के कोशिश नहि करब। आ बेसी औरी नहि देखाउ, हम केना रहियौ। देखतै? देखाबै देखाबै। तऽ हमहूँ देखाबै। हाँ तऽ धोतिया देखाइए बेटी ना। रुक ना तू, हम जाइ छु बांध। ए, नहीं गई केना गई देखै ठौकी के बेटी के मार छी गई, भाई मर गेल हो कि मतार मर गेल हो? धोतिया गई मारे धोतिया के बेटी। पागल आदमी। रह, तोरा जर मुँहे नहीं लगैबे। त तू ओइला तोर भाई मर जेतौ, एगो भाई त मर गेल ठोकर लाइक, एगो आरो मरतौ जेने एते जोर से मारले नहीं आया रात में, जब पाइप काट के धऽ देलू त फेर कथी लागी? ये भूली कनिया, भूली कनिया। हाँ, के है दीदी? यहाँ छे, कथी भेल कहू? ए कनिया, खाना पीना भऽ गेल? हाँ दीदी, हम खा लेली, अहाँ खैलियै? बैठू ना, कैला एलियै कहू ना। आइए आइ भोरे भोरे कथी भेलै से जानलियै या? आइ कथी भेलियै से? अहाँके नहीं है बता? कहू ना, हम आइ बहरा नहीं निकललियै। ई हम जाइ छलै ओनहर मानाय तऽ रसीली दीदी के बहुते झगड़ा करै छलै। आइ दीदी, केकरा जोरे झगड़ा भेलियै या? दोसर केकरा जोरे झगड़ा होतै, सानो नहीं हेबा ओकरा जोरे झगड़ा केलकिया। होय दियौ ओकरा सबके, ओकरा सबके रोज के झगड़ा है, सब दिन उ सब करैत रही, अपना सबके ओहिसे कोन मतलब? होय दियौ ओकरा सबके झगड़ा तो। से तऽ मतलब नहीं है, लेकिन उ सब झगड़ा करी तऽ कनी मनी दिक्कत तऽ राखऽ पड़ी नहीं। साये एक खेप और जाते। तू अपना मन से काम करी छ आ ढौआ जे नहीं देतो ना काल के दिन में, हाँ। तो तू समझिया हम तो ए। ढौआ ल कर रहबो। हाँ, अपने वाले में देते। हाँ, तो हम तो तोरा से लेबो जे बात से है। मांगबे हम की केन बात कर छी नहीं देतो बात। उस कखने गाड़ी काका, कैला बजलियै आयन हमरा? हेलो वाली हे, हमरा ला जे बजला ना सीधा दवा भीतर हम। है काका, हमरा घर आरो काम नहीं से? हेलो वाली हे, हम सब कथी मुफ्त में बैठल छै, मुफ्त में? हे कह दै छी, हमरा मार नहीं सकै छी। अरे कैला वाली वाली हट। आरो काका तऽ हमरा कला मंगल ह? हमरो सबके बोला लेल। आ बेसी हाथ चलै छौ बुढ़वा, ओ देलवा तऽ हमरो तू मारि छौ। की कहू? ए, हमरा सबके केकरा पकड़ते ढोआ, जल्दी बाज। देखा हम है पहिने हमरा कह दू। हम एक मुस्टे गिरैने छी। हाँ तऽ कहू ना। हाँ, तऽ हम हमरा- प्रिय मित्र छी तऽ हमर बात सुनू ने पहिले। हमरा कह दै छी काका, हमरा पिटनी लड़। हे बुढ़बा, सुन ना। चलै है। बुढ़वा के एक बेर कैला हाथ में कैला बोलेलियै हमरा सबके? चल रे साहब, केकरा पकड़ते ढोआ भेलै? हमर बात सुन, एनी आब, आब तू। हां। देखा, एक मुस्टे माटि गिरैलियै, 80,000 रुपये लागल है। कथी? हां बाबा, चुप ना। 80,000 लागल है। अब ओहि में से अहाँ सब केना? 80,000 में से 40,000 रसीली के भले, 10,000 एकड़, 10,000 एकड़, 10,000 एकड़ आ 10,000 तू दे। काका, अहाँ अपना पैसा वही में जोड़ देलियै माटि में। कहला कहले से तू बड़ा बुझा। कैला कहलियै? तू अभिये कहला हो हमरा जरा कट्टर दुश्मनी चली हो, त कट्टर दुश्मनी चली है त तोहर रोड हमर काम छलै माटी गिराबऽ के, हमरा कहलकी तऽ हम गिरबा देलियै, बनबा देलियै, जे जेना होय, लेकिन कहने तऽ तू छ तऽ हम ढौआ तोरा से लेबो। ए काका, हमर रोजाना नहीं चलै छी, हम 3 काल में 1 काल पैसा नहीं देबै त नहीं देबै। हौ काका, एने बता, तू पागल उगल भ गेल छह? कैला? त सब कह के केला मार छ? हम मारते नहीं, पर राशन कालू अभी भाई सब रोड बनवा लेल के ढवा ने देगा, हम बाप घर से आन के देबै। ढौआ नहीं देलकी ना। जाय छो नहीं देबै। ढौआ नहीं देलकी तऽ तू समझा, अभी हम जाइ छियौ दोसर। हम कुछ ना जाने छी केहनो काका, तू ओकरा सबसे ढौआ उसोल के ला ने तऽ मार देबू तोरा। ओ तऽ हम ठेकेदार छी, हमरा से कथी तू कहै छ? हम वसूलबी कि तू वसूलबा? तू तू ही रोड बनबे के ज्ञान रह देने ना, ढौआ ला के आने तऽ मार देबौ। तऽ बनबै ला तऽ तू बाबा बुझाइ सब तऽ चूना लगौतै हमरा। कोन बाप घर से देबै 80,000 रुपया? क्या न गेली कभी होती तो न के इहो नहीं जान कभी बोले बोले। जाने मन आ गेली। अहाँ जे कहने छलियै ने, सेम सेम प्लान के मुताबिक चलैया। हम 40,000 रुपया ओहि रसीली पर धऽ देलियै आ 40,000 रुपया ठेकेदरबा पर धऽ देलियै। मार पीट के जे के कहै थाना फौदारी लेबै तऽ लेबै। आ दू जोझर तोरा बाड़ियों में छियो गिरबा देने माटि। तो तभी हमरा के कहल के 10,000 हमरा दिएला। जाने मन सबके आगे तऽ कह पड़ी ही ना कि कहू। जाइ छी, बाय बाय। नहीं करू, हमरा लाज लगी है बता। लाज लगला से थोड़ी होई है, प्यार मोहब्बत चली तऽ सब लाज उज धोइ पड़ी है। जाइ छी। इहो बुढ़वा कते नौटंकी बाज, हमरा बड़ मानी। ये माय ये माय, आगो पटिया मछली है। हाँ हाँ। आइए सस्ते नहीं छली तो 1 किलो आरो थाली थी। तो कम है ये 2 कोई में 1 किलो है तो कम है। 1 किलो आरो थाली थी, 2-3 दिन खाई थी। मछली के अचार बने थी 2-3। पहले ये खाओ ना बहे जाइत रहे जी ना बाजार करा। नदी काट के मछली ही सुने रहे जी मारी दे रहे जी बेची। ये एकरा एना कर छी, बढ़िया से रगड़ रगड़ के धो ले छी आई आ सीधे फ्राई क के मोर मसाला चीज का करू झरू ये बनाबै। वो ना नहीं करू बुझली, हमरा अहाँ के बड़ पसंद हबे ना ते दुआरे हम ले लिए। तो वो ना केला जी में से पानी ओय में लेर चुआबै छी लियो। लेर चुही है। ये ना ना करे छी अहाँ जेना बुझा छी कि हाथ धोए बा खाए। लो छाड़ दे, हम नहीं बनेबे जा। अरे ये करे लागी हम ले लिए, अहाँ के पसंद है ते दुआरे हम रुस रहू। तो यहाँ के लगा छी लेर जो हम लेर बाकी अरे छी। मजाक नहीं करू या। लिउ ना, मजाक लिउ ना, करू। लिउ ना, हमरो जेना एकर सार रहिए। ये घरे वाली छी ना त घर वाली से लोग मुंह थपी जाय। यो my यो my, कते दिन से खाय के मन कर छले छोटकी मछली आ मरुआ के रोटी। हां ये हमरो ए यहाँ बेसी मरुआ के रोटी न खाय। कैला या? हम सब मर्द छी, हमरा सबके दम है त हमरा सबके दिक्कत न होतै। अहाँ सब मरुआ के रोटी खाय त बड़ दिक्कत होई। भाग जाई जस। ये 4-4 गो मरुआ के रोटी एक दखरान में दकड़ देबै। खाय ला खा ले रे ओए, पचत न है। पसबो करते छोटकी मछली पच जाती है। लिउ ना, लिउ ना, छोड़ू ना। आ ये डेढ़वा माछ नहीं छला, डेढ़वा न होले। डेढ़वा नहीं छले या, पोठिया आगबे पोठिया आ चानी जका चमचम करैत रहले या। एगो बात कहू? कहू। हे, आइल छोटकी मछली खिया दो, आ 2-3 दिन के बाद खसी के मांस। ये दांत वाली के पहले ये खो ना ये फालतू, तब ना ये एगो खाय ले ले चाहे दोसर के ऑर्डर दऽ दही तो। लू लू पान धरो आगे तो ओने देख के जल्दी पड़ जाए। नहीं नहीं तो ई खाय पचबो करती तब ना, सरसों के मसाला वही तो यहाँ के बेसी नहीं पचैया। हाँ, हमरा तो बीमारी 10टा दऽ देले ते बीमारी के बाद सरसों तेला होय छै। सुनू ना, एकरा की करब, बैठाइए के करब की? हाँ, रोटी जोरे पकाबै छी के? हाँ, तो रोटी जोरे की भात जोरे ई नै बढ़िया लागल। हाँ, ये ये भर कते फेकै छी यहाँ। देखू तो ये केते चमकै छै। चमकी ना है, एकर ढल्ला है चोइटा। हाँ, चोइटा। दुइयो दिन पकटाउ। बाप रे, की कहू आइ लेट भऽ गेल हमरा आबे में। अहाँके तऽ ओहने सब दिन लेट भऽ जाइया, कहिया आबै छी टाइम पर घरे? आब की कहै छी, काम काज करे जाइ छी तऽ कनी कहलक इहो कऽ दही, कनी कहलक ओहो कऽ दही, ओहने करिते करिते में लेट भऽ जाइ छै। एगो बात कहू? कथी? हमरा न 2-3 दिन से बड माछ खाय के मन करैया। ये एते हल्ला कथी के होइ छै हमर भैया के घरे? क्या ना देखू किनका। कथी देखबे भैया भौजी के बात ओहने रहै छै, हरदम कटाउस करैत रहै छै। किनका देख लै छी के? देखियौ ने कथी ला हल्ला करी, कोनो बात होतै तऽ कहब हमरा, झगड़ा लड़ाई होतै। होतै। अथी रहै छै, हरदम रहै छै टाँय टाँय रहल छै टाँय। कनिका शांति से रहब से नहि। ये आँय? कहलिए कथी? हाँ। भैया दीदी घरे माछ बनै ही। माछ? हाँ। ए ये ओहने होती कुछो होती कर त अहाँके माछ बुझाइया। चुप, ओने ने ना धोई माछ। साचो? साचो कहै छियै। कहाँ देखिए कोन माछ लेने है। पोठिया डेढ़वा माछ ये। सरधुआ हमरो खाय के मन करी माछ, मंगा दो ना। ये तो अब भी ढेउआ कौड़ी हमरा ला नहीं है, 2-4 दिन के बाद खाएब त आनि देब हम। अते कमाई छै त कोन बहु ध दै छी का कहू त? बहु तो हमर एकेटा अहाँ छी त हम कोन बहु ल धऽ एबै हैं? सुनू तू ना। जे हम कहलियै खाय के मन करे त मन तरस जाय, यहाँ ला दै छियै। त आब 2 दिन लेटे होइ छै लेकिन ला त दै छी हम। आँय? तक सरधुआ ओते माछ खाय के मन करे जे कुछ सुनबे नहीं करे हमर बात कोई। अच्छा अच्छा ठीक है, एनी आउ एकटा गप कहै छी हमरा। ला देबै यै। यै ओय सुनू ना। हाँ। कथी कहै छियै? कथी? हे अहाँ जाउ चौक पर आ कनी लहसुन लऽ लेब, आधो पुआ एको पुआ। लहसुन ना है? लहसुन आ धनिया के पत्ता लऽ लेब न है। ए त मछली में रखे के लागी कि ना? हाँ यै अखन जाड़ के महीना है ना। ए ए ए केना उ छोरा उ कनिया केना हल्ला करी ये? ए कोइला ओकरा दिस तकैत रहै छियै। तकै छी ना, हल्ला सुनली तै दुआरे। आ बतियाउ नै। अच्छा कथी कथी? लहसुन भ गेल, धनिया के पत्ता भ गेल आ एक पट टमाटर। टमाटरो देबै? हाँ, अच्छा। आ गरमो मसाला? गरम मसाला नहीं पड़ी है। आ यहाँ कतऽ जाइ छी से? हम जाइ छी कनी माल जाल के ओछरा नहीं कर दीगा। अरे बाप रे, देखो माल जाल के ओछरा पड़ले है। हाँ, माछ के चक्कर में यहाँ सब काम नाश करबै। ये माछ लियो हम जाइ छी त अहाँ जाउ ओछरा तोछरा धऽ दियौ। गे माय, ठंडी महीना है, टमाटर धनिया पत्ता ऊपर से धऽ देबै तऽ आरो टेस्टी लगतै। एना कर छै गेट लगा दै छियै आ जाइ छी कनी ओछरा पोछरा धऽ आब, नहीं तऽ सीता आ जेतै तऽ ओहो नहि अथी होतै। सिताइ छै चूल्ही लग धऽ लै छियै, हुनका एगो काठी करऽ लागी भऽ जाइ छै। ई छोरा के एगो काम रहबै बान्हि दै सब कोइला एगो काम करतै, खाली बाबू साहेब बनतै आ खतै आ घूमतै। जाना हो ना। है हाँ हम पूछै छियौ ई खालिए देह कतऽ जाइ छै? अबै छी कनी चौक पर से। कैला? आ कनी काम है, अबै छी, एगो दोस्त बोलेले है ओकरा से मिल के। रे ठंडा गिर पड़ले, जैकेट उकेट लगा लेबे तऽ नहि होतौ रे। गे माय अभी तो ठंडा न है गिरल, हम तुनते गेली आ तुनते चलि अबै। आ राति में जे कहबे जे जाड़ लगैया तब तोरा की कहोतौ? अभी नहीं लगे जा, तू जो काम करगा हम अबै छी कनी। रे आब राति में जे कहबे जाड़ लगिए गे माय लहसुन पको ना तेल पको ना, तब तोरा वही पर सटके सटके नहीं डेंगलियो तो तू कह दिए। गे my motorcycle पर जाही जकरा जाड़ लगे है, हम बुलते जबै तो बुलते वाला के जाड़ नहीं लगे है। तू जो भनसा बनोगा हम तुनते गेली आ तुनते चलि अबै, बुझले? टेंशन नहीं कर तू। तो तऽ हमरा कहै छै केहन रोगियाल छै, लोक सब कहै छै खाहे ला नहीं दै छै बेटा के, आ तऽ तू हमरा कहै छै बेमरिया है। भाग। तू लोग के छोड़, तो लोग से कथू ले दे के ना हो, अपन काम कर आई अपने पर, हम अबै छी तुनते में। जो भनसा बनोगे जो जे मन हो छु से कर कोरीबा। हमरा जे कोई लोग कहतै से तोरा बेटा के कथी हो जो, ओइ लोग के तो हम चीर देबै फाड़ देबै। देखियो ही तो कते ही लगा देले ई एकरा ते एमे सब चलतै, लेकिन कनी बाहर देते तोहर देहु त तू बाहर आ तू करू सब कुछ। ये माई गे, आइ तो बढ़िया से सब काम धंधा सवेरे सकाल कऽ लै छियै आ जाके मछली तरबै आ खैबै। तरलो में कनिका राखि लेबै। चानी जकाँ झलकै, मन तऽ करे खा लेती। ई जे खबै तऽ हमरा पेट के सुकून सुकून मिलती। आहा, मन करे यही ने खा लू पूरे। खलकी तऽ नहीं, ओहि महाजन तऽ सब कोई देख लेती। आई तऽ धऽ देबै तऽ कोई नहीं देतै, ओहि महाजन या लऽ लेबै पैर कहियो आइ तऽ मजा से खबै। बुढ़वा कत मरि गेलै जल्दी आनो। हाँ। लू ने ये लू ना। कथी कथी? हाँ माछ। तू जल्दी से चुपचाप निकल के आ बा। सर भाई के बनू गेल, चलू न जो ना। जा छे माछ के कर लगा लेने तन गइल जते। गे माय गई ये माछ को तो चल गेली हमर थरिया गायब है। ये ये my ये my ये हमर भर थरिया के माछ गायब हो गेलै घर में। ले बा दिया लो बाबू एक। अरे बा ये कॉलेज के लिए यहाँ सब बर्बाद हो गेलै। दूरे बा कहते हंसी खुशी से गाल गिला हुआ लान सुना दिया कॉलेज कथी बर्बाद हो गेली यहाँ के? सब सत्यानाश हो गेलै। वाह वो कथी से देख कोई मर गेला की? नहीं है। दू तोरी के तो मर बन के कॉलेज यहाँ कथी भेल कहू नहीं है। माछ चोरी भ गेलै। ओ बाऊ माछ चोरी भ गेलै। ए बा चोरी नहीं भेल होती बिलाई होती खा गेला। त बिलाई थरिया सहित खा जाता। थरिया गायब हो जाय जैसा। थरिया गायब है? नहीं तभी बिलाई के काम नहीं सार बन बिलार के काम है। ई कोई हां बन बिलार के काम है। बन बिलार थरियो खाते। ए भगवान बन बिलार नहीं बुझली सार कोन आदमी है। अच्छा मौकी मर्दवा में से मछली लाई गेल ल गेला। त दूरे बम दूरा करे चली गगना के घर में दे दे। जोगे ई सपना मरुआ के रोटी अब सीधे छोटकी मछली खा खो खो। ये ते रुपया के हम लोग 100 रुपया पड़ल है ये लहसुन आदि में। कौन सौ दिन के बेटी सब चोराई लगा गया। साहब कब तक से लाई चली ये नदी में के मछली। आई हमर माछ के थरिया चोराई ले गो। आ भाई ये तोरा हनुमान चालीसा पढ़ला से तोरा मछली मिल जातो। सरकार बता नहीं इधर तू चले दूरा पता के आली से नहीं। धान के बीत के माल के जाल के चोर सुन ले चलिए ये मछली के चोर सार सब के अगल बगल में हमरा ढुका रहे लागल। हम बुझे छिए ये 100 दिन ले ले होता है ये घाव घाव तकन करे चले। भगवान के यहाँ देखली तो ओकरा गाल फेरू झगड़ा होते। आही के भाई चोराई ना आही के भाबो चोराई ले हम ई बुझे छिए दोसर के चोराते। आ देखली ओकर ना उहे गचिया हो तखन चेक करो जाऊ देखियो का कर होती कि नहीं होती से। ठीक है रुको आज अस्थिर रहो ना। ये नहीं कानून नहीं होती ना काल के फेरू किन के देबो लेकिन कानून नहीं हम देखे छी रुको। नहीं आए हम बुझे छिए 100 दिन के काम होता है। जया जया माछ घर में किन के लाबी चले तया तया 100 दिन देवाल मामला देखी जा कते सपना देखे चली ओई माछ के जे बनाए बा मरवा के रोटी जोरे खाए। 100 दिन का बेटी हो ने ललचा के ध देलक। 100 दिन का बेटी जेहने खाइबे तेने हैजा पकड़ लेत। जेना हमर माछ के चले हैजा पकड़ तेरे तोरो पकड़तो। अब हम कदी करी आए। गदिया गई ई ड्रेस सब कते नीक है। हमर ससुर सन के इंसान लेकिन होय के चाही। बुझाय पहिने बुढ़बा अल्हार उदल में नचै छलियै एक रति पेन के देखै छी केहन लगे। जा छी कह बाबू फेर से टीम स्टार्ट करू आ हमहूँ जाबू ओहिमे संग संगे। गई दैया गई कम से कम सब प्राणी ओहू में से त कमैबै। कथी करी छ कनिया? बाबू बाबू सुनू ना कहै छी हे पुरनका रंग खोललियै ने त ई सामान सब मिलैया। अहाँ पहिने नचै उचै छलियै? पहिलका बात छोड़ा न जाई। बाबू सुनू ना फेर से नया पर टीम ऊपर करू ना अपन। हम रहबै छोटकी बउआ रहतै मेहमान के फोन क लेबै सब प्राणी मिल के टीम स्टार्ट करू ना। कहाँ पर ढौआ होय है ओहिमे? केना बात करी छ कनिया उ नाच अब नहीं कोनो देखै छी। तू काला ई सामान से निकाल देलु ध ध जाके ध ध नहीं काला धरतै से आय। अहाँ के त जर नहीं पड़े हम आगा बढ़ै छी त ई नाच के आगा बढ़ती आय बढ़तै ना त ई पहिलका नाच है हमरा जमाना के बुझला। अहाँ जमाना के है देखियो आइ काल्हि धीरे धीरे अपना सबके अइला के संस्कृति सब हेरायल जाय है तो हम सोचलिए फेर ना आप ऊपर क दितिए। हां हां तू ही अगाड़ू क दियो संस्कृति के की इतना लोग सब लोप करी थी तू अगाड़ू करेला आयल छा संस्कृति। बेसी आप बुझै छियै बेसी बुझै छियै अहाँ के त जान नहीं पड़ैया। जरले बकरा मिलत बुढ़वा के नहीं त कोनो चीज हमरा देखी तकरा देह में आगि लागि जाइ है। जाउ ना जाइ छी बहिन के बहिन जमाई के ननद के सबके फोन क कह। हां फोन कर। हम रहबै लीडर। लीडर तू ही रहिया जा। रतन त रतन त रतन त केला देते खाय अपने लग खाओ ना मुंह में बचल खसल है। खाय ला ला अपने लोग हम नहीं देब। तोरा लोग के घर में बूढ़ सूढ़ रहे दू चार गो बुद्धि दई हां कनिया नीमन काज है आगा बढ़ कर आ एकरा त आग लग जाई पहिने। हम कहै छौ ई सब नहीं ठीक है, बुझला? हम नहीं देब अहाँके खाय ला। ई सब नहीं ठीक है ना त खानाइयो खराब बात है, नहीं खाओ। खाय ला लाबा ना अपन पानी। निकलो निकलो त से गल दैया गल बाबू, ई टोपी के पेन्है छलै पहिने? देखी छौ एकरा कहला तू ई ये सब हम ना खेबे, हम ना खेबे, हम ना। हां के नहीं तम के जाने गेली कोन ढंग के आदमी जाइए। हमरा देखी कोनो चीज नीक काम करत त बीच में ही बाधा दिए चलि आबै है। जाइ छी कनिका कह एक दू कोई के गांव में शामिल होते त स्टार्ट क देबै। ई सब हेबे करे। रौदा में सुखा दै छियै एकरा आ तब जियल हराम बान्हि हमरा लेबै कऽ देले एकरा। है, जियल की कहू, हम तऽ घर में नहीं रहबै अब साफे। कथी भेलो काका? बौआ, कथी भेलै नहीं कहियो, बड़ परेशानी में छियो हम। कैला? बुझला नहीं, हमर पुतोह नहीं हँ? हाँ हाँ। आय, अरे बेटा तऽ विदेश चल गेलै, बुझला? हँ। हाँ। आ ई हमरा नाक में दम कऽ के रखले है। कोनो काम कहै छियै शुरू से करबे न करै छै, नाक में दम कऽ देले हमरा। रे हमरा तऽ घर में रहनाइ मुश्किल हो गेल है। काका, कैला टेंशन लै छै? आजकल के दुनिया ओहने है तऽ केकरो केओ विश्वास नहीं करे है। कथी कहियौ हम रे, उ बात नहीं न है, बुझला ही नहीं रे विश्वास के। हाँ। रे बुझलै, खाहू ला मंगली नहीं तऽ सुर टाइम से देबे न करी कार के। खाय ला नहीं है? अरे देबे न, भर दिन कथी में न कथी में लागल रहै छै, मोबाइल में टिकटॉक फल्ला चिल्ला करै छै आ हमरा रातू भर रात पेट दुखाइया। अरे कोनो देखिला न चाही है। तऽ चेकअप चेकअप करा लेता। अरे चेकअप करा के चली, डॉक्टर कहै छै आराम करा, घर में बैठ के रहिया, खाय ला समय से खैया, रोटी बना के देतौ तऽ आ ई से रोटी कहली तऽ रोटी कथी भातो न बनबैत रहै छै। बड परेशान छियौ बौआ, बड मन करैया जहर माहुर खा के मर जैती। हो काका, एहन बात कैला बजै छै? शादी बियाह कला तऽ नहीं होता? शादी बियाह? हाँ। केहन बात करै छा हो बौआ, हमरा यही उम्र में बियाह होतै? हो काका, केहन केहन बुढ़ा बुढ़िया से बियाह करे आ तू बियाह करत नहीं होते हैं? रे हम कथी बियाह करू? हो, तोरा तो धन संपत्ति है ना? हो, हमरा संपत्ति है, हम कथी कहै छा? बियाह करत नहीं होते? हो, यही उम्र में बियाह, लम्हर लम्हर बेटा बेटी है, हम बियाह करलू? केहन बात कहै छा? घर में अथे अथे नहीं करे होता। की कहू, हम सोचै छी कऽ लेबै तऽ लोक कथी कहती हमरा हो? कथी कहते? कोई कुछ नहीं कहते, जा। देखी छह, पहिले सहिए बात कहै छी हो, केना करू? छौड़ा कहैत बियाह हो जतै, कइए लेती तऽ ठीके रहलै। कोनो देखे उखे वाला नहीं है, देखे उखे वाला हो जतै तऽ ठीके रहत। नहीं, रुक, विचार करै छी। ये झिमकी, ये ये कतऽ छियै? कथी? ये अहाँ कहाँ कटहर के तरकारी केलियै? हम कहिने तऽ छलियै, लेकिन कद्दू सटि कहिने। गेलै। बुढ़बा केहन हौवती वाला है से अहाँ नहि बुझै छियै, चाटि गेलै सब कोरही बा। कते कटहर लेने छलियै से? हम हाँ? ई मारे महग है कटहर, 50 रुपया पौआ देलकै तऽ 25 रुपया के रही ओन्ने आधा पौआ। आ ये आधा पौआ? हाँ, दुइये कोइ छी ने तऽ कते रहतै? आइ आ यहाँ जे राति मटकोर में गेल रहियै से औकरी सब खत्म भऽ गेल किनका दू ने। ये बा राति भनसा नहि रही न कइने तऽ उहे सब फाड़ि फाड़ि के सुति रहलियै, भनसा नहि केलियै। ये कुछो नहीं है, किनका दऽ दू ने, हमरा बड़ी जोर से भूख अचार लागल। लेबै? तरकारी नहीं है? तरकारी नहीं है। अहीं के देखली ओहि दिना बड़का के सजमन कीन के अनलियै आइ, तऽ ओ तऽ होबे करत न। आ हमरा जे जलखै करे के छलैया? ई, तऽ अहाँ के खेत में जल लागल है तऽ चिक चिक के आनै छै तरकारी। हमरा घरे कथी है, कोल्ड स्टोर शाम जमा कऽ के रखबै? ये किनका मुरही है? नहीं। ये माँ पूरी है, लेबै? हाँ, ये गदिया गई। लू, ये रात में उघारे रह गई गेल चक्का पर लौ। ये बा ये केला मार लिया, केला फेंक लिया? पूरी नहीं लिया के छानला बना लिया तो कह दे छी दिमाग हैंग नहीं करू। आ ये त यहाँ पागल आदमी। आ चल, कुत्ता बिला लगै छी जा। पागल बच्चा के आदमी। पेट का लू भेल। गई my गई, इस 100 दिन 7 दिन के छुछुनरी रहिया गेलै, केला मार के भाग गेलै। या आब अली कोनो चीज लिया तऽ हमहूँ खोइन देबै सीधा। बड़ टेंशन, तोरा कोनो चीज के दुख नहीं होतै, बुझलह नहीं? एगो बात कहू? कहा न तू बात। अहाँ बड़ नीक इंसान छी लेकिन। देखा हम कते पीड़ित छली हम, हमरा कोई देखे वाला नहीं छली, लेकिन अहाँ बड़ नीक छी। से नहीं कहा न तू, हो तूहू पीड़ित छलाह आ हमहूँ पीड़िते छलियै। तोरा देखलियो ह कनैत नहि तऽ हमरा नीक नहि लागल ह। लेकिन एकटा बात कहू, हमरा तऽ समस्या छलै, अहाँके बुढ़ापा में की समस्या भऽ गेल? बुढ़ापा में की कहियो, हमर तऽ बुढ़िया मर गेलै कमे उम्र में। ए, बाल बच्चा नहि हबा? बाल बच्चा है, विदेश है छौड़ा, बुझलह? आ कनिया है नहीं तऽ खाहू ला न दैत रहैया हमरा सूद से, बुझलह? आ हमरा धन संपत्ति के कोनो कमी नहीं छै, बुझलह? तऽ हम कहलियै या कि कथी करू नहीं करू, तऽ एगो छौड़ा भेटलक, उहे सलाह देलै कि न होतै तऽ काका बियाह कला, सेवा संस्कार कऽ देतऽ कनिया। हे, बियाह तऽ कर लेली नहीं, लेकिन अहाँ के बौआ सब कुछो बजत तऽ नहीं? ए बौआ बजतै, एके पैना में हम पिट्ठी ससार देबी हम, हमरा आगू में बोलतै रे धन हमर संपत्ति हमरा बोला तू, तू चला टेंशन न ला, चला तू चला, कोनो चीज के से दिक्कत तऽ नहीं है, हम बुझला? अहाँ के भरोसे बियाह कैली है, बस हमरा कोनो चीज के दिक्कत नहीं नहीं, देब। ऊ दिक्कत के तऽ बाते छोटा, दिमागे से निकाल दा दिक्कत आ फिक्कत। हमरा ला न पैसा के कमी आ न धन के कमी, तो दिक्कत कथी के होतै? हाँ, से तऽ है, चलू। आ के कथी के लेतै? भला मुड़ पे हमर दियादे के घर है, बुझला? ए, अहाँ के घर एहने होइत नहीं? एहने घर है कि दुनू सेमे बनल है। आ ई जमीन से है नहीं सब हमरा दियाद के, ओसे बगल वाला देखी छ? हाँ। उ गाछी वाला, हाँ, उ हमर वहां से लेके वहां तक है, अगाड़ू से घूमे वाला रास्ता है। चला ना दिखा दै छियो। टेंशन कोनो चीज के लेबे न करिया, बुझला? तू अभी कहबा नहीं, जो सामान किने ला अब ये किना जतै, अब ये तू टेंशन लेबे के कोनो आईफोन लेबा? आईफोन? हाँ। चला एही बेर ऑर्डर दै छी हम। अहाँ के ऑर्डर करे अभी हबा? हाँ। गे दैया, चला ना तू। खुश नसीब छी हम। हाँ। देखली बुढ़वा एक घोड़ा निकललै से अभी तक नहीं एलिया, बुझा मोर उड़ गेलै, आब हमरे जाय पड़तै बाजार। आबा आबा अपने घर है, बुझला? हाँ, टेंशन लेबे के कोन जरूरी। बाबू गोर लगे छी, डरामा पार्टी स्टार्ट कर देलियै। ए डरामा पार्टी हम रहे ई कथी के पार्ट खेलने है? पार्ट नहीं खेलले है कनिया, ई हमर कनिया है, तोहर सास। ए अथी अथी में पाठ में ई हमर सास साले के पुतौ छियै। ए सास के रे पुतौ नहीं छी, हमर रियल में हम बियाह कैलियै या मंदिर में। अइ के मतलब ई कोनो ड्रामा उरामा नहीं शुरू भेलै या अहाँ सासो के बियाह कऽ लेलियै? कथी तोरा बुझाइ? आय तोरा हम खाय ला मंगै छियो, सेवा करे ला कहै छियो, तऽ तू सेवो न करै छा, न खाय ला टाइम पर दै छा, तऽ हम बियाह नहीं करू। कथी कहै छी? अहाँ घर में ड्रामा होई हबा, भर्ती करे लायल छी हमरा। ना ना ना, से बात थोड़ी होते, तू हमर कनिया छा, चला घर में। चला सीधा घर में चल जेबै, कथी है आय? अहाँ बियाह कऽ कहियै तऽ हम घर में जा। कथी के हल्ला होई है? ये अहाँ हमरा कहने छलियै ड्रामा पार्टी अल्हार उधर ई है। नहीं, ई बुढ़वा कोढ़ीबा बियाह कऽ कऽ चलि एलै। फेर कह दे जे चुप जाने रहा तू, अखने हम मार के दांत तोड़ देबा हम। ए संपत्ति बा हमरा, तू मुख्तारी कर घर में चल। कहिया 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 ये हम हम मदद करू त आइए कथी के ये कर लड़की के लात बिजले है, बाप सालू में के लड़का से बियाह कर ले, निर्लज्ज कहां के ना। पहले पहले ना बियाह कर, कन्या कर दे छियो, अपने घर में जाके बोलिया। बुढ़वा दूर रहू, ससुर नीला के त चीर दी। कथी कर, हटा हटा दूरा पर हटा हटा। नया सास के पैर छन करू, हम जाइ छी। आइए आ के कोनो तिलाज नहीं लगे बुढ़वा तोरे बियाह कर कहिया। चुप सुनो इधर, हमरा करे लाज लगती है? नहीं जाय देबै घर में, चलू जाते जाते ना कथी है? नहीं जाय देबै त नहीं जाय देबै। तोरा संपत्ति है, आयु तोर संपत्ति है, हमर धन है, हमर धन है, हमर संपत्ति है। जा भाई आओ। हाँ जाते ना कथी, अभी चाहबा नहीं तो पुलिस प्रशासन के हाथे घर में से निकाल देबो। हमरा नाम पर संपत्ति है नहीं, तू बेसी बोले। रुको, भागो बना के लागी नहीं दे छली खाई लागी त कते से कर बियाह नहीं करता। बोलू बोलू, हां बोलू। एकरा निकालू घर में से, जय बना के नहीं खियावे सकली। अब भेल नहीं। My गॉड, ई कोन आदमी मारू ना डंडा, निकालू ना घर से। कहै छली जा छकरा बेटा के फोन कर, जा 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 फोन कर जेकरा मन जेकरा। चलू। हां पिज्जा ऑर्डर कर दो ना। ए पिज्जा बर्गर खबै? खाली नाम में सुनले छली, कहले कहियो खाइ। चला ना ऑर्डर कर दै छियो घर में, चल। ठीक होतै। हां भैया मोबाइल से ऑर्डर करै छी की। आइए छुट्टीमे अबै छियै हमरा एते दिनसँ कहबो नहि करै छलियै जे अहाँके छुट्टी मिली हेब 2 महीनाके आउ कि नहि आउ एको बाजी पुछबो नहि करै छियै सुनू ने हम कथी कहै छियै अपना घरे ने एगो समस्या भऽ गेलैए आब केना कऽ अहाँके कहू हमरा तऽ कहितो डर लगी हब हे अपन संजू नहि हब से न केकरा दुन जोरे भागि गेल अहाँ हमरा पकड़ा पिताई छी हम थोड़े ने भगा देलियै सुतल रही रातिमे दुनू ननद भौजाइ मिल कऽ आ हमरा आँखि लागि गेल हम नहि जानली कखन ओ भऽ गेलै से भोरमे देखै छी तऽ ओकरा बिछौना पर नहि देखली ने आ तब जे टोला मोहल्लामे खोजली तऽ कतहु नहि हमरा ओ था पैलियै हे हम कथी कहै छियै अहाँ अखन 2-3 साल आरो नहि आउ नहि तऽ एहि जे आयब ने तऽ अहाँके बहिनके नामसँ अहाँके ताना मारैत मारैत लोक जियऽ नहि देत आ माहौल शान्त भऽ जायत तब आयब ये तो हम तो ओकरा समझा बुझा के रखै छलियै संस्कार सिखब छलियै आब अहाँके बहिन नहि संस्कार सिखलक एहिमे हमर कोन गलती आब हम की जाने गेली कोन मार छौड़ा जोरे भागल से ओकरा तऽ हम मोबाइलो नहि दै छलियै हँ नहि आउ हँ हँ अथी कहि दियौ कम्पनीके जे हम छुट्टी नहि लेबै 2 साल बाद आयब ने तब तब रहती माहौल ठंडा गेल तब अथी संजूके सब रहती बिसरि गेल तब आयब तऽ अहाँके टेंशन नहि होत होत लू तऽ होती हम खोजैत रहबै कि ने आ यहाँ टेंशन नहि करू हम एहि जे सब चीज सम्हारै छियै हम संजूके पता लगबै छी अहाँ ओहि विदेशमे टेंशन नहि करू अहाँ टेंशन करबै तऽ हमरा एहि जे टेंशन होत होतै लू राखै छी तऽ होतै नीक जकाँ रहब की आ नहि आयब होतै ल लू तऽ लू गई माय गई माय ई मर्दबा तऽ अचानक आबऽ के प्लान छलै बना लेने आइ जे अचानक घरे चलि अयतै आ एहि संजूके देखते ई हम दस्सा घरसँ निकालि देने तब तऽ हमरा चटनी बना कऽ धऽ देती मर्दबा भले कोनो बहाना कऽ कऽ रोकि देलियै सौतिनके तऽ हम सहीमे घरमे नहि घुसऽ देबै चाहे जे भी बीत जाए भले हम घरवलाके विदेशेमे साँठि देबै जिंदगी भरि मुँह नहि देखबै लेकिन एहि सौतिनके घरमे जियऽ नहि देबै से हम ठानि लेने छियै आइ फर्स्ट हमर कमाइ है आइ बहुते हम खुश छियै जाइ छी भौजीके कहे भौजी हमरा ला अहाँ चिंता नहि करू हमहूँ कमाइ छियै भौजी नहि ओहो बात सुनिके ने बहुते खुश भऽ जेतै आब हमरा नहि दासा नहि करतै एम के रक्षाबंधनमे नहि एहि ढौआसँ नहि हम राखी कीन देबै आ कभी भैया हमहूँ कमाइ छियै ई जगहके ने पैसा राखि लै छी एना केओ जे देख लेती तब जाइ छी भौजीके कह भौजी अहाँ टेंशन नहि करू आब हम कमाइ लगलियै आ भौजी नहि धीरे धीरे नहि भौजी नहि आब हमरो माने लगतै हम जाइ छी भौजी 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 हम चलि एली कमा के कमा के चलि अयलै तऽ हमरा घर में के कहलकौ तोरा टपे के लागी के कहलकौ से कह भौजी अहाँ कथी कहने रहियै से हमरा घरसँ निकलि जो आ जो कतहु कमैहे तऽ देखियौ ने हम कते पैसा कमेलियै आब हमरा तऽ दुखा तऽ नहि देबी ने देखियौ ने कते पैसा हम कमेलियै देखू देखू कैला अहाँके हम नहि देखे देब देखू ढौआ कैला तऽ कथी करबी यहाँ ढौआ ई ढौआ के ने हम राखी किनबे हम भैया के नहीं बनबी फर्स्ट हमर कमाई ये सौतीन रक्षाबंधन के तो 1-1.5 महीना टाइम है आ अखने से तू राखी कीन के जोगा के धरी छे भाई लागी कथी तू राखी बांध देब तो अपने भाई के तो तोहर भाई अमर भ जतै आय नहीं कुछ होते ना ढुआई अमर ना ये हमर पैसा अहाँ के नहीं देब हम ले ले सौतीन ढुआई तू नहीं देबी तू नहीं नहीं देबी हाँ तू ये ना दे ना देबे ढुआ किन देबे भौजिया अहाँके गोर लगै छी अहाँके जे पैसा जे दऽ देब अहाँ से मांगत अहाँ हमरा देबै तो तू कथी करबी के तू कथी करबी तो तू कथी करबी ढोला कसे कर भौजी अहाँ छोड़ू अहाँके हमरा मारू पीटू ई फर्स्ट हमर कमाई अहाँके हम नहीं देब अहाँ ये सौतीन तू नहीं देबी हम अहाँके नहीं देब देखै छी छियै। जतऽ जाके जो जतऽ कमेबै ओतऽ से लाग, लेकिन बिना कमैले घर में ढुकिए नहीं। निकाल ना घर में से। यो my यो my, सही में सौतीन के एके बाजी घर से निकलली तो खुरुक देबर एते ढुआ निकाल के लेल की कमा के। एहने करबै सौतीन से की करबै, एहने सब दिन के घर से निकालबै आ सब दिन जब सौतीन कमा कमा के लौते तो एहि कमाई से अपन गहना बनबै। की भेलौ फेर? भौजी की ने हमरा घर से निकाल देलकी। घर से निकाल देलको? हमरा के हमरा घर में नहीं रह, तो कमेबे नहीं तभी तोरा घर में रह देबो। हे भगवान, ई अनर्थ करै छै ये छन्नरपुर वाले। एगो बात कहियो गे, मामा मामी तऽ छिते हो, तो चल जो ना वहीं जा। ओ काकी, हाँ ठीक है बात कहै छी, हम चलि जेबै मामा मामी ला। जा, सुख से रहबे। अच्छा तई रहबी। हाँ जा जा। हमरा भौजी के नहीं नहीं कहबे कि ई बात? नहीं नहीं कहबे, जा। हे भगवान, कते दुख एकरा दै छै। छन्नरपुर वाली के तऽ कोढ़ी फूटि जेतै। जेहन है उ नौतीनी बदमाश, कते दुख दै छै, हे भगवान। ई तऽ शिल्पा भैया के बहिन लगी है, संजू लेखा बुझा। ये संजू, ये सुन ना, तोरे कहै छियौ संजू, कहै छियौ। ई संजू लेती तऽ जरूर लुटते दोसर आदमी, हमरे भूल चूक हब फेर। जाय दहो, हमहूँ जाइ छी, पता लऽ कऽ जाइ छी। ये उठू ना, नहीं सुनी छियै? कहै छी उठू ना। तेरी के कला मना करैत रहै छै। उठू ना यौ। तेरी के ओना नहि कोनो एकरा तऽ कोनो एको रत्ती ध्याने नहीं रही है। ये उठू ना। धतेरी के, अहाँ बड़ हमरा डिस्टर्ब करैत रहै छै, बुझलियै ने? ओ ओना ओना नहि करू के दिमाग नहि अहाँ के एको रत्ती हमरा पर ध्यान रही है, डिस्टर्ब करै छी कहाँ दूरा। ध्यान से। उठू ना। तेरी के, कतला उठू या? दिमाग खराब करै छै हमर। दारू पी के चलि अबियै सब दिन का इहे नटंकी करत रहे। आइ हमरा 4-5 साल भऽ गेल बियाह के, एगो बाल बच्चा नहीं, एकरा एको रत्ती चाय खाय कोढ़ीबा के नी बजर खसुआ कमाई नी खटाई आ नी हमरा पर ध्यान दही एको रत्ती, साफे नी एकरा ध्यान रही। कहियो जे कोनो चीज सुख दुख बतियैती से तऽ होबे नी करही, ओहि ला झगड़ा करै छी तऽ कही हमरा एना कहियो ओना कहियो, झगड़ा करियो। ए ए कथी कहबै, एकर टाइम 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 बजैत रहै छै। सुते के तऽ सुत, नहीं तऽ बाहर जो। हमरा ज्यादा दिमाग नहि खराब कर, नहीं तऽ एखन ते पीटऽ लगबो। हे बेसी नहीं बाजू मौगी मौगी से कह दै छी, एके ठुनका ने अभी ते हम 32 दांत झाड़ि देब। दारू पी के चलि एबै तऽ बोली कते फूटिया, आवाज नीचा कऽ के बाजू से कह दै छी। अहाँ से हम कोनो कम नहीं छी। एकरा जोरे तऽ हमर बियाह कऽ के जिंदगी बर्बाद भऽ गेल। हमरा बाबू माय के किया ने गेली कथी रहि भऽ गेल जे एहन जोरे बियाह कऽ देलकै। एक नंबर के कोढ़िया है कोढ़ीबा, दूर हमहूँ छोड़ि दै छी कोढ़ीबा। उठ नहीं उठ, हमहूँ भगिनी, ये बौआ, ये एते सवेरे सवेरे ये कथी भेलो? चुप ना, नहीं कान। मामा, भौजी हमरा घर से निकाल देलकै और भौजी बर्दाश्त करे। हम तो वही दिन बुझ गेलिए जे दिन हम तोरा से भेंट करे गेल रही और रास्ता में भेटल रहे, वही दिन तोरा भौजी के हम देख लेलु केहन हरकत करो से हमरा यहाँ तक कि गाड़ी बात दऽ देलक। तही दिन हम बुझी कि तोरा कते दशा उ करैत होत से। चुप, अब हमरा लग चलि एले हन, नहीं कान, अब अहिए रहिए, बुझले? चुप भगिनी, नहीं कान, अब मामा के शरण में आयल छै ने, कोनो चीज के तकलीफ नहीं होतो। आ एकटा बात कह दो भगिनी, कैला तोरा उ घर से भगा देलको? मामा, हम सब धंधा करे चलिए। हाँ, हाँ। एकोटा धंधा नहीं करे दे चलिए भौजी के। हाँ, हाँ। हमरा कहते के जब हमरा घर में जे रहबे ने कमा के या तब वही घर में रह देबू, एना तोरा नहीं रह देबू। के चलिए तोरा बास उने नहीं होई देबू, तोरे ला हमर घर वाला गेलू कमाए। एक दिन मामा ने हमरा घर से निकाल देलक, हम घर से चल गेली। तो एक दिन काम करे ला गेली ने तो काम करली, आ बाबा उ ने 500 रुपया हमरा देलक। आहिस्ते खुशते घरे गेली। आ तब कहली भौजी लू ना, हम कमा के अयली, तो हमरा अब दशा नहीं करबी ने। तो ये बड मारि मारलक आ पैसा छीन लेलक। ओहने है पैसा के कहियो आँखि नहीं देखने है। तोहर भाई ओते विदेश में कमाए छौ, तोरे लागी हर दिन हाल खबर तोहर पूछित रहे छौ, आ तोहर एकटा बात जानकारी तोरा भाई के नहीं होई दै छै। कहियो तोरा फोन में बतियाइ देलकौ? नहीं बतियाइ दै छलै। हमरा कहै सब बात तोहर भैया कि कहियो संजू से हमरा बातचीत नहीं होइया, आ तोरा एहन दिन दशा करै छौ से उ हमरा सब दिन कथी कहै, तोरा एहन दिन दशा लगेने हौ, लेकिन उ अपन तोरा भाई के कथी कहै छै कि हम बड नीक से रखै छियै, कपड़ा लत्ता कीन दै छियै, ई कऽ दै छियै, उ कऽ दै छियै। भगिनी, हम तऽ कहै ला कहबे केली तोरा भैया के, तोरे भैया रहे हमरा तोरा ला पठेने, से ओहन गाड़ी बात दऽ के हमरा पठेलक। चुप आ माँ के चंडली उ केहन भागली नहीं भागली, वो तो एगो औरत है ना, हमरा कहते कहते रहे, तू तो अपना मतारी से खा लेने छे। गे भगिनी, कि ओकरा माया प्रेम तऽ हेबे नहि करे दरे कि की होइ छै। भोरे भोरे घौना पसारने भगिनी है दैया, ई केना चलि एलियै एते भोरे भोरे? एतऽ कथी करला? आब चलि एलै तऽ अहिये रहतै, आब तै लागी एलै। अहिये कथी करला रहतै? मतारि बाप के तऽ खाइए गेल है, आ भाई भौजाइ लए गुजारा नहि भेलै तऽ अहिये भागि कऽ चलि एलियै। ये ओहन बात नहीं बाजू, बुझली कि नहीं? आय ई अपना बाप मतारी के ई खा गेलै कि ओ अपना मौत से मरल रहे, आ ई टूघर टापर है, एकर भौजाई एकरा दुख दऽ रहल है, खाय पिए नहीं दै छै, घर में दिन राति मारे छै, तो ओहि दुआरे हमरा लग चलि एलै। आ हमर एगो भगिनी है तऽ कथी एकरा बेलगा दियौ हम? चाइले होती तेहने तनी बेल लगा देतै भौजाई, गुजारा तऽ होबे नहीं करत होते, मुंह छोड़ कहले नहीं होती तनी बेला देतै। हे अहाँ अपन मुंह बंद कऽ के राखू, कथी ओकर चाइल खराब है से अहाँ के देखलिए ने सुनलिए, पहिले ही फदका लारा लगै छी अहाँ। हे अहाँ के कह दै छी, कान खोल के सुन लू, हम एतऽ नहीं रह देबै तऽ नहीं रह देबै। अहाँ अपन मने नहीं रह देबै? आँय, हम एकर मामा छियै, ई हमर भगिनी है, रहते घर में तऽ रहते, एकर भौजाई नहीं रह देलकै ने, लेकिन एकर मामा रखते। देख लै छी हमहूँ अहाँके अपने मने केना राखि लै छियै। आइ घर में रहते तऽ एकेटा शर्त पर रहती, से बात बुझि लू। कोन शर्त? एहन अहाँके बड भारी शर्त हबे। एहि घर में रहती तऽ एहि घर के काम पूरा नौकरानी जकाँ करतै तभिए रह देबै, एना नहीं हम रह देबै। मम्मी, अहाँ जे कहबी ने से हम करब, अहाँके पूरे काम कऽ देब, अहाँके एकोटा काम नहि करय पड़त। मम्मी, हमरा रह दू एहि घरमे, अहाँके गोर लगै छी। हाँ हाँ ठीके है, रहू। हे एकर बात में कथी भगिनी तू पड़ै छै, चल घर में सब काम उहो करतै कि दुनू गोटे मिल के करतै? हाँ हाँ कहिए देबै से हमहूँ देखे लेबै, भोरे भोरे आबि कऽ घौना पसारने हब। सौतीन के चक्कर में हमरा चौरी घर सब करऽ पड़ैया, भगली कतऽ ने कतऽ छिछिया कऽ घर से की निकालि देली सौतीन के, घर से भागल बा। आ जाहि दिन जब पकड़ा जेतै सौतीन तो दिन चुरकी पकड़बे आ देबे ये असगरुआ। हां, कतऽ जाइ छी हीरो बाबू बनि कऽ? देखियो हीरो बाबू बन के न जाइ छी, तनी ओहि टोल जाइत हली। कहू ने कथी लगे यहाँ बिन बिनाते तो जा रहल छी? बिन बिनाइत कैला नहीं जाओ। अहाँ सब कहबै जे उ छानरपुर वाली बड़ खराब है, लेकिन आइ हमर ननद खराब भेलै तऽ अहाँ सबके केला नजर पड़त? हे, एना कथी लगे बजै छी? कथी भेल अहाँके ननद के? आइ 3-4 दिन भऽ गेलै घर से निकलला, कतऽ गेलै, कतऽ मरलै, कतऽ पजरलै, कोनो ठेकान नहीं है। 3-4 दिन अहाँके ननद के घर से निकलला भऽ गेल? हाँ। आ तब अहाँ एना बजै छी कि ओकरा खोजबै? ये कतऽ हम मौगी भाई के खोजे जइयै? सबसे गांव खोज लेलियै, जतऽ लड़गत रहे सबते खोज लेलियै, आब कतऽ जाउ हम खोजऽ? आइए ओ छनरपुर वाली, एगो बात कहू तऽ अहाँ कहै छी कि कतऽ मरलै, कतऽ पजरलै, घर छोड़ि के चलि गेलै। अपने मने तऽ घर छोड़ि के जाय वाला ओ लड़की नहीं है। अहाँ किछु जरूर होबी ओकरा कहने तभिए घर छोड़ि के गेल होइत। हे, बिना बात के बात नहीं बाजू, अहाँ से हम कहि देली। ओकरा हम कथी ठोट पकड़ के भगलियै से कहू ना हमरा। ए काम धंधा कहली ये सीखू, शादी बियाह हो तो जाके नाम हंसाउ। अही बात लागी की भेलै नहीं भेलै, राते में गायब भऽ गेलै। चुप, राते में गायब भऽ गेल। हमरा नहीं बुझाय कि ओ लड़की अहाँ के जे हम ननद से नहीं बुझाय कि घर छोड़ के कुछ कुछ जरूर भेल है। हाँ ये अहाँ सबके तो ओकर भौजाइए गलत लागत कि ने? ननद कुछ करतै तऽ उ केकरा नजर में गाड़तै? देखू छनरपुर वाली, ई अहाँ के घर के मामला हवा, बेटी चाटी चुपचाप ओकरा जतऽ गेलै ततऽ गेलै पता लगा के ओकरा खोज खाज बिन करियौ। ए आब ई हमर घर के मामला भऽ गेलै ने। आ जाहि दिन में जे हम जे ओकरा मारबै पिटबै समझाबै बुझेबै ताहि दिन में जब ई घर पस के झगड़ा अथी करऽ जे चुप। छनरपुर वाली मारि देलकै या। नहीं नहीं, मारि पीट के लोग समझी है कि बोली से समझी है? तो ओकरा कथी जहर पिया के समझैयै? जो अहाँ अहाँ के घर के मामला हवा अहाँ समटू, लेकिन ई जब समाज में आज ई बात तो ठीक न होई, से बात हम कह दै छी। गे my, गे my, गे ये कोढ़ी बा के कनी कहलियै खोजतै बिनतै तऽ ई कोढ़ी बा हमरे उल्टे सिखा पढ़ा के जाइ हेब। ई सौतीन जे नहि कराबे से कराबे, कतऽ मरही जे ठेकान नहीं है। सही में जाहि दिन औतै ताहि दिन नहीं हम खून बकरा देली मुँह में से तऽ हमरो नाम छनरपुर वाली। आरो आरो शिकायत करबे, आरो शिकायत करबे, आबो न, आरो शिकायत करबे, आय शिकायत करबे। खाय लागी जाइ छी ना से हम तोरा के उपकार दै छियौ, नहीं तऽ हम घर से निकाल के नहीं दियौ, बुझले कि ने? कहाँ दिन भैया से शिकायत कर दे। ये भैया के हमरा बोझ नियौ, जब से हम भाई के कहबो से से करतौ, अब बात करै छियै। ई धचिया ही करै छै। चुप कर, जते बात भाई, बाप रे, बाप रे, धो, नहीं तऽ राति में खचार देब तोरा से बुझि रहा। चुप चुप, कथी भेलौ? कथी भेलौ? हाथो कटा गेलौ, अहिला कनै छै?